से चलि के अबै छी, तनिका ये विश्राम कऽ लै छी। कते दूर चल मन थाकि गेल। यो 12 साल तपस्या कैली तब जाके अपन शक्ति अर्जन कैले छी। आब जा रहल छी अपना कुटिया में, जाइते जाइते मन थाकि गेल कि विश्राम करबै तब जेबै। क्या आबै छी? गोर लागै छियै बाबा। खुश रहो, खुश रहो। ओ बच्ची तुम हो? कैसे आइ कोन समस्या पड़ि गेल अहाँके कहू? समस्या ये केना समस्या हुआ कोन है? अरे नी बाबा। ए, ई तऽ खुद एकटा समस्या बुझाइ है। ये माय के हो बाबा, भरि गाँव के लोग के समस्या है। ए, अच्छा कह कोन समस्या? अरे आठी बाबा वाला सब समस्या के निवारण है। आय हो बाबा, तोरा सब समस्या के निवारण है। हाँ। तो हमर फेस देख के नहीं बुझै छ? तोर फेस देख के? हाँ। ए नीता, बुझ गेलियो, रास्ता बुझ गेलियो, तोरा कहो के जरूरत ना। हाँ। हम कहियो? कहा ना। तू अपने गांव के एगो कन्या पर मोहित छे। हाँ बाबा, सही बात। तू ओकरा से बहुत प्रेम करै छी। हाँ बाबा, सही बात। मुदा उ तोरा कनिको नहीं भाव नहीं दे बाबा। बाबा भाव केना देतै? ओ है हाथी के काके, ई चुट्टी के काके। कभी छुट्टी नहीं प्यार कर सके है। बच्चे तोहर बात कह दियो। कहूँ से बड़ गोर बड़ क्लिक वाला हो। अब बाबा के रे कह? अरे एकर बात में नहीं जोना, तोहर समस्या दूर करे हो ना। हाँ हाँ हाँ। देख, हम एहन जादू मारै छी, एहन जादू मारै छी हाँ हाँ कि उ लड़की तोरा पछाड़ी पछाड़ी अपने लोग। बाबा, हम तो इहे चाहै छियौ। तोरा कुछो नहीं करे पड़तौ, खाली हम जे कहू से करी। हाँ करबे बाबा। लेकिन बचाई में केना खर्चा पड़तौ? ए बाबा, ओकरा लागी तऽ हम जान भी देला तैयार छै, खर्चे के बात होइ छौ। हाँ, बेसी नहीं, 5000 रुपया मात्र पड़तौ। बस बस। बाबा, 5000 तक के ए बच्ची, बिसरि गेली? तोरो मेरो 5000 रुपया खर्च भेल, लेकिन तोर पूरा भाग रहतौ। पैसा हमर खर्च होय कि तोहर? हमरा सबके तो 5 रुपया के चकला खिएने छियै, एगो छौरी के लागी 5-5 हजार। आप भज पे एगो भोज। ए बच्चा, बच्चा इधर आ, इधर आ। देख रे, 5000 रुपया हम नहीं लै छी। देखिए। हमर देवी के हाँ। 5 किलो घी चढ़ाबऽ पड़तै आ घी केना है, 1000 के किलो। हाँ। तऽ 5 किलो घी के 5000 रुपया। हाँ बाबा। बस रे, हम तऽ बाबा संत महात्मा आदमी, एको रुपया नहीं लै छी। हाँ। बुझले? हाँ हाँ। तऽ की काम करवाओ के हो? हाँ, करवाबै के की? बस, हम जब पहिर के लै छी मोटर, हाँ खाली किछु में ओकरा मिला के खिया दे। होते बाबा, खिया। ले ले, ध्यान रहे, सिर्फ ओकरे खी, होते। दोसरा नहीं खाए के चाहिए। बाबा। आप देखिए। हाँ बाबा। तू तोरा पछाड़ी पछाड़ी केना दीवानी बनी घूम। ना बाबा। हाँ? ए, तू हमर पैसा छीने वाला के गे? ए बच्ची, एने ऐसा दे। आठी बाबा काम बनाबो जनी है तो काम बिगाड़ू जनी। बाबा बिगाड़ दे। तोरा बॉयफ्रेंड से ब्रेकअप करवा दूं। हाँ, मेला माइल होतो, घुमाइल होतो तो सुन लेल तो भेल चल यार। जाइ छी बाबा तऽ। चल। अरे खुश रहो, सफल हो, सफल हो। हम छी आठी बाबा यौ, केहन केहन के चोरी हम लगा देलियै। लैला मजनू, हीर रांझा सब के चोरी हम ही लगेने छियै। एहि बच्चा एकर देखियौ, काल्हि से लव के गिनती शुरू भऽ जेतै। ओम मठ्याय नमः, ओम मठ्याय नमः, ओम। आइ हम बहुत खुश छियै जे पता चल जाए तब जे आइ सफल भऽ जेतै। हाँ, आइडिया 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 दिमाग में कोन गया, आबि गेलै। हाँ। हाँ तो केना केना तऽ करही पड़तै, नहि तऽ हमरा नहि हेतै। रसोली दीदी छी गै, गै रसोली दीदी, के है? गै हाथ छियै गै। फेर से पान खाय ला चलि गेलै। गै गै। बात सुन ना। कथी? कलकतिया वाली काकी के बेटी छी ना? हाँ, आ जाइए। तऽ सुन ना, कतहु गाँव के गाँव से रहली हमर दीदी ना। कथी? दीदी। के माय के दीदी कहली है ना? हाँ, गोर लागै छै दीदी। के माय के कोन महा सूरज उगलैया? हाँ, पुरु कहा। आय। हाँ। आय ना। हाँ, तऽ अखन तऽ बात बुझे नहि छै। आइ बहुत खुशखबरी के बात। कथी भेली से रे, तोर बियाह होई हा? बियाह हमर के के करतै? हमर बर्थडे है आई ने। तोहर बर्थडे है? हाँ। हैप्पी बर्थडे भाई। Thank you दीदी। ताहि दुआरे ई मिठाई खिबेला एलियौ तोरा। सबसँ पहिले तोरे घरे एलियौ, केकरो घरे नहि जा। एगो बात कहियौ? तऽ एगो कहिया, दूटा कहबी तैयो चलतै। हमर माय नहि हाँ? कहने है। कथी? पहिले तऽ कतहु तऽ नहि खाइ, पहिले हमरा दिहे। नहि गे, ई तऽ तोरे लागी लगे आयल छै पर्सनल। देखिया बाजै हो बेटी रे। नहि। ये बेटी। तोरा लागी हो। ए रे सारा। माय अभी सुधरि गेल ना। हाँ। केना बुझली? रे कहिया के बेटा? देख, तू काकी लेली ना? हाँ। तऽ तोहर बेटी के बने हुआ? दीदी। हाँ। गई गई लोक ने कहै है जब भोर के हेरायल जे साँझ में वापस चलि आबै, ओकरा लोक हेरायल नहि कहै है। देखी केहन हमर दियादनी के बेटा है, बुद्धि भऽ गेलै। ई दीदी होता। हाँ। आ तो भाई भेली। हाँ, भाई भाई। हाँ, कैला आयल है बौआ लग, कह ना। हमर बर्थडे छलै ना, ताहि दुआरे मिठाई खिबेला चलि एलियै। बर्थडे छल? हैप्पी बर्थडे बेटा। Thank you काकी। गैला तऽ मिठाई खेल देलकै बा। ई हमरा देल के खाय लागी। हाँ, तू छोड़ तब तोरा। सुन ना बेटा रौ। हाँ काकी। भार दौड़ कुछो जे कतौ से अबै है हाँ तऽ लोक नजर लगा दै है। आइए काकी, हम कैला नजर लगा देलियै? तो नहि लगबिही, डोन के कोनो कमी है? रास्ता चलैत गाछ हौंकै है। देख, सुन ना, हम डायरेक्ट दुकान पर गेलियै कहि हाँ हाँ। मिठाई लेलियै कहि हाँ। आ डायरेक्ट तोरा घरे एलियौ। बेचै वाला तऽ छलैया, ओ हेतै दोसर के कहने पिपही लऽ गेलैया। बस बस, कारणमा लागि गेलो ला। तू बात बुझ ना काकी। कहू नहि बुझै छै। रे खाय खाय, कथी भऽ गेलै? नहि तऽ तोरा बाते नहि बुझै छै। रे ई हमर माय के एगो दऽ दही आ हमरा ला नहि। तू कहाँ कहै छल हमर माय के कीन के आनि देबै? सुन ना काकी, गै नहि कोनो तोरा लागी 4 किलो नहि लेबो, 4 किलो। हाँ? हे उहे हम क्या खैतै? हमरा लागे तू 4 किलो आनती। चल। आइ रे। हाँ? तू ओते डेरायल पहिले हाइल बुझाइ छै। हम बुझि गेलियै, ई सरधुआ जहर मिला के हमरा बेटी के मारना चाहै छै। केहन बात कर छिकै अरे काकी? गाने वाला तऽ लगै हो पहिले हम खाइ छी तऽ। जहर नहि छोड़। नहि है जरूरी, पहिलका पहिलका। बात बुझ रहे काकी, तोरा लागै छौ। रे बेटा रे, अपना बेटी के हम पहिले खाइ ही नहि दै छी। नहि कोनो नहि काकी। केना बिरनी रख करै छौड़ा। कहीं नहीं खाइ छियै। 4 किलो आनती की कहै छियौ? हम एगो दऽ देलियौ। ले। हाँ। के माय तोरा सब तभी ते कंट्रोल नहीं कैला गेला हो गेलियौ। डार्लिंग, आँख से चांदनी, डार्लिंग, आँख से चांदनी, अपना अपना मुझे प्यार करने, डार्लिंग। के राजा हम नहीं राजा छी। हाँ तोरा तत जूता मारबो न कहै छै साइड में तऽ बात नहि बुझै छै कोनो की बारी कहीं के यानी बात बुझा के कोशिश कर तोहर बाबू आबि गेलै काका हे काका हे काका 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 हैया देखी ई तोहर बाबू हाँ चुप चाप सड़ रहा है तोरा माथा या दुखाय हो कि नहीं दुखाय हो मारबो माथा बच्चा ओ डार्लिंग ओ डार्लिंग ओ डार्लिंग तू पहल से कितना बदल गया ओ डार्लिंग तू पहल से कितना बदल गया ओ डार्लिंग तू पहल से कितना बदल गया तू मेरे डार्लिंग मार मारो ना बाप के जब मार ले लात लगाता देखी हम नहीं पागल छी पागल के देखी तभी जगह हमारे घर वाला के अपने नहीं चिन्है है बबरल छलैया बुझलै कहिनिया कहीं के बाप के लोक लात लगा मार देगा दिमाग नहीं है अहाँके कहने छलियै अहाँके छोटे छोटे माछ बारे सुत करे छला कोइला कटा लेली हमरा अभी तक मन छै ने गाल में कटेबे केना रे देखो हमरा से नाटक नहि करू बेटियो नहि चिन्हैया अहाँके तो हम नाटक कहिया करबै देखै छी दीदी केहन जमाना चलि गेलै बूढ़ आदमी माछ कटा कऽ छाड़ा बनि कऽ एलै देखी हे हमर घरवाला हे हो गेलै माछ कटाने माछ कटाने लिट्टी बढ़ाने माछ कटाने लिट्टी बढ़ाने लागै छै झूठा कनाना। वाह रे वाह रे माना, ओ, वाह रे वाह रे माना। गोर लागना कहिया धक्का धक्का भऽ गेलै दिमाग सारा चलि गेल है देखै छियै केना अहाँके कहैया काफी बेटी कहैया तऽ हमरा बड़ दुख लगल हमर बेटी हेतै ने तऽ केना लगतै अहाँके बेटी नहि है ना देखो शपथ खाओ हम अहाँके गोर लए कऽ कहै छी घर केना लगै छै अहाँ घरवाला छी नहि हम अहाँके घर वाला नहि छी या राजा जी आय हे हे रानी जी हे सुन कहै है तखन कहबै ना सुन लो कहि दै छी अहाँके कथी एना नहि हमरा साथ एना करू कथी ने करू छोड़ि कऽ जे गेलियै तऽ कहिया हमरा एगो बेटी है ताहि दुआरे तेज देलियै ना यहाँ बात बुझू तऽ कहि दै छी अहाँ बात बुझू ने हम कहि दै छी मानू ना बात हे यौ मानू ने बात किया भऽ जाइ छी बात मानू ने बात किया भऽ जाइ छी बात एहि आदत सँ जिया परेशान सुनू ना एक बात कहै छै कथी? लियाउ ना। कहू राजा जी, कहू। अहाँ प्लेन उड़ैत नहि देखने छी कहियो ना? अहाँ कहियो देखैने छी? हाँ, देखा दै छी आइ। हे हमरा देखियौ ओतऽ प्लेन, हे हे ओतऽ देखते रहू। कतऽ ये अगना या रसीली बा गदा गए गदा के गवा के रखलिया। बाबा ये उ कुत्ती कहीं गए या राजा जी, या कतऽ चलि गेल या राजा जी?